चल वो ने कहै छी बेहोश भए गेलै छोड़ा हकीकत पानि ला कनी र र र पानि ला पानि ला नहीं बैठा सके गड़कौ दही न नहीं गड़का नहीं देबै बड़ संपत्ति का मालिक जे रहो गड़क जतौ त बड़ी समस्या बड़ राम खलान ला ना पानि रो रह न चलेबो करबै तब बे हो त भए गेलै चुप अरे बाप रे अरे राम खलान अगो अगो रो रे या होश पर न तैयो दै के होश पाबा then पूरा होश पाबा then संपत्ति का भंडार भेटलो भरे अगो कला के यान बेली ग हम की केलियो रे हम त घिसिया कत धेर लाबलिए अगो कला के यान चंडाल भेलो की ए लाबलियन घिसिया के अपना दुनु बाबू के त खत्म हो गइल अगो बाबू बाबू एगो ओकरा खुनल के के गो हमरा रे के दुनु बाबू अगो तोरे के दुए गोड़ा में कोइला देखी त कना न कहबै अरे सुन बाबू नहीं लाबो एगो भैया लावली त नहीं करो बाबू हमरो फाट है देबै कौन भाग करबी आप कमा तो रन मान बन जाय छी हमरो फाट है देखो कोनो खेल बेल ही केना छै आप की उठ कहै छी बाबू कला के यान बेरी गो बाबू हमरो फाट खा गेलै गो ले आप कही ना कहलियो जे राज जरूरी छै तू जे सुन लिही तो सुन सुनाइए में तू हमरो पाछू पाछू लाके देख गइल गेल 4 दिन से खुने खुने तू नहीं छलही सुनैत कला सुनलिए 7 लाख छै 7 लाख छै सोना वाला बात हमने ने सुनलिए उ त कहलकै जे गेल रहिए ससुराल तब देलकै 8 किलो ससुराल के बात बुझना छी नहीं हम बुझना छी हम त ये घर पर त गोटा खड़े न खर की करतै टीन देना छै टीनो नहीं छै छत पीटना छै त भेलै त उ की करतै सोना कत से गेली देखै छी छोड़ा कते काने जे नाम आप दिए बाबू के लेके आप कहै तू ही लेली कि हम ही लेली आब पंचायती झाड़ तो दिए सोना सब कतो ना दिए फाड़ बाबू लेल करे अरे बाबू लेल को बाबू अरे बाबू अगो बा हेरो सुन ना किनो पर से हम किनबै नहीं कोनो बात ठंडा दिमाग से सोच ना हमरो देखनी हमरो देबो बड़ मेहनत केने रहिए गो ससुर दल रह रहते रहे चोरा के चुपै साफ सार सब जगह ससुर त रात की खतौ से खाहे नै छौ एगो ससुर तोरा सोना देने छौ पूर्ण संपत्ति रहेगा बाबू चंद्रा रे बुझ गेलियै तू चल हमरा सिखबै छी नाटक करै छी सोना जे तम भेल 8 किलो छौ ओकरे दए दिए हमरा नहीं चाहिए हम त और नहीं लेबै हम की करबै दए दिए ओकरे एगो बा न त सोने खातिर मर जेतो ये दरभंगा वाली कोना गेलै 5 लाख कनी गो बाबू हां वहा वाली का तुला वहा वाली मिल के खेल बेल भेल छौ की भेल छौ थार सब त हम त कहै छौ माइटन तर का बात लेबै सब तोहर लीला छौ सब तोहर लीला छौ सब लागल गो दुश्मन मा लागल गो लागल गो ठंडे दिमाग से सोच लागल गो लागल गो ले जतै की सोच न कत गाड़ली घुसै घुसै एगो वही ना रे घुस गले गो तू अपने घुसै गेली अगर तोरो रे दुनु टाइम कोई खेल खेलही ग नोच ले नोच ना नोच नोच ना नोच ना नोच नोच ना संपत्ति के गर्मी तोरा ठंडे तो ना एगो 5 लाख कनी कबाड़ में दे कबाड़ कत पानि नै भेटै छै या एगो एगो बाबू की भेलै की भेलै पानि न लिया लोटा पानि न लिया पीबै एकर छमकी देखी छमकी छमकी एगो लूट लेलको गो कर लिया हमरा छमकी के नहीं कम कह देलु अहाँ के अपन बेटा के हमरा नहीं कम कह देलु अहाँ के दुनू से राजा रानी बन के हम दुनू ना सुना ना हमरा नहीं कुछ कहू लेलके गो लूट लेलके गो सोना छलो एगो बाप देखना छलो 8 किलो तरजू बतौल के 8 किलो एगो तरजू बतौल सोना 8 किलो तोल रंग के चलो हां कोन रंग रह हां सोना एगो हरियर रहेगा देखलकै नहीं रे ससुर अगर बाप देखलकै सोना बुढ़बे देना रे तम गेल मगो हरियर रहे सोना हरियर रहे सोना पी ले पी माथा बाप रे एते टेंशन नहीं दियो हमरा हम कह देलु अहाँ सबके एकरो टेंशन हमरो टेंशन हमरा के देना छै एकरा और कथि दे के ककरा पूछ के गेलियै अहाँ सब खेत खोने ला भैंस छली ओइ जनम का भैंस बाप रे बाप एगो 8 किलो सोना सबटा त खाइए पिए गेल एगो पानियो टा हमरा पियन देगो हमरा बेसी नहीं पता एकरा कुछो नहीं कम कह देलु एगो 8 किलो सोना छै सोना निकाल ना सोना सोना एगो सब सोना खा गेल की बुझाइ छौ ये केटा बात ए दुनू के भिन कर भिन कर ए दुनू के भिन कर खा बगैर भूखमरी लागि जेतै लॉकडाउन की लगल छै से बेसी लागि जेतै। झूठ फूस जे हेतौ ना त अपने भगवान देखा देतौ। भिन कर, भिन कर, एकरा भिन कर, देखल जेतै। भिन कर ना।